चलू हमर सबके भऽ गेलै गंगा स्नान। ई अहाँके काशीएमे देखै लेल भेटत एना कऽ। ई काशी सिनेमामे सनी देवल जे रहै छै ओहिमे ओहने रहै छै ने। घाट पर केश दाढ़ी ई बनारसेमे भेटत। ई सब सिस्टम जाओ पेन चलै छै बाबा। हे देखियौ भैया बाबा विश्वनाथ मंदिर, विश्वनाथ गली और इएह छै मंदिर। बनारस छै और बनारस में ई आवाज अहाँके सुनाइत रहत। गेट छै काशी विश्वनाथ द्वार। बाबा है देखियौ काशी जाओ पेन चलै छै काशी भैया बाबा ई छै काशी। देखियौ की कहला है? 5 रुपया कहै छै दतमनि। आ ओहिमे नीम के नहि है। कथी के छै? 8 का दतमनि है ये। कथी के दतमनि? ओहिना जंगली लकड़ी है। कोनो लकड़ी काटि देने है। चिड़चिड़ी भेंट दतमनि नीम लऽ लिअ। आब दतमनि एतऽ कोन दतमनि छै पता नहि, ओतऽ नीम के भेटल रहै। एतऽ बनारस में कोनो लेबऽ पड़ल, मजबूरी छै। मूड़न करेबै ने। आब कटवा दियौ। सब एहिठाम दतमैने करै छै बेसी आदमी, धिया पुता सब। घाट पर केश दाढ़ी ई बनारसेमे भेटत। ई सब सिस्टम आओर कतहु नहि भेटत। ई हैया सामने घाट छै दशाश्वमेध घाट। अहाँके काशीके घाट पर ई सब अहाँके देखबै छी। ई कतहु आओर नहि देखै लेल भेटत, ई काशीके घाट पर भेटत। दशाश्वमेध घाट। भीड़ एतऽ बुझाइ छै जे आदमी छै जिंदा शहर। भीड़ लोक सब स्नाने कऽ रहल छथिन, गंगा स्नान दशाश्वमेध घाट। हम देखे तो तू खींच के तो दौड़ गया। मेरा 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 ड्राइवर का सब डुब्बी लगा रहल छै। ओहि कात बेसी लोक छै। तो यार सब डुब्बी मारि रहल है। ओहि कात कपड़ा धरे जाइ जाओ। और ई घाट पानि में लगा देलखिन। देखियौ भैया पानि के अंदर में घाट छै, पानि के अंदर में घाट लगेने छै। आबि गेल छियै हैया घाट पर। देखियौ ई पूरा नाव लागल छै। इम्हरो लोक सब स्नान कऽ रहल छथिन, गंगा स्नान। इम्हरो देखियौ हैया पूरा स्नान भऽ रहल छै। आइ भीड़ कनि बेसी अइ, देखै छियै भीड़ बहुत बेसी अइ। ई अहाँके पूरा हम अहाँके देखा रहल छी बनारस के घाट, दशाश्वमेध घाट। एकर प्रोनाउंसिएशन बहुत टफ छै, लेकिन ई वएह घाट छै। देख लियौ, देख रहल छियै। आब हमहूँ सब स्नान करबै, गंगा स्नान करबै। 5 डुब्बी 2 गोपाल यार 5 डुब्बी मारतै कि 3 भेलियौ? 5 डुब्बी मारबै ने? 4 5। हँ पानि केहन छै? ठंडा छै? नॉर्मल नॉर्मल। एकटा बात बजबाक नहि चाही, लेकिन घाटो सबके पवित्र नहि रहऽ दै छै लोक सब एकदम। मतलब एहन एहन सब छै जे मतलब घाटो पर अहाँके अश्लीलताके प्रकाष्ठा, जेकि नहि हेबाक चाही। बहुत नीक जगह छै। कोइ कोइ छथि जे आधा घंटासँ डुब्बी मारि रहल छथि, अपन हाथमे हाथ जोड़ि कऽ अनेरे खिखिया रहल छी। जाय दियौ, आब की करबै। हम आब नहा लै छी, डुब्बी मारि लै छी। रस्सी पहिरा। ओहो आ सब नाव लोक सब भरल रहै छलै। चलू हमर सबके भऽ गेलै गंगा स्नान। सोचने रहियै एते कपड़ा पहिर लेबै, लेकिन भीड़ तेहन छै जे घर पर जाए पड़तै, मतलब होटल पर। देखियौ ई अहाँके काशीएमे देखै लेल भेटल। ई एना कऽ ई काशी सिनेमामे सनी देवल जे रहै छै ओहिमे ओहने रहै छै ने, घातक मूवी रहै छै ने, एहिना छै। ई घातक मूवी अहाँके याद आबि जायत। नहि आबै छी तकर बाद इंतजार करू। बनारस बाबा सब खूब देखेता इम्हर अहाँके। विश्वनाथ मंदिर, विश्वनाथ गली, और यह छै मंदिर श्री श्री 108 काशी विश्वनाथ द्वार। अंदर जेबै आब। अब ठाम अहाँ देखबै रिक्शा टेम्पू लए पूछैत, एतऽ व्हील चेयर लऽ कऽ पूछै छै जे अहाँ जाय चाहै छी कि नहि। एतऽ व्हील चेयर सेहो पूछल जाइ छै। माँ महाकाली। हम अंदर एलहुँ हेँ और देखबै छी, दर्शन करबै छी। और हैया देखियौ अन्नपूर्णा माता, महालक्ष्मी माता, सरस्वती माता सब अहाँके इम्हर। इम्हरो अहाँके गंगा अवतरण होइए। श्री लक्ष्मी नारायण, श्री राम पंचतन, राधा कृष्ण, अहाँके श्री शिव पार्वती, नरसिंह भगवान मंदिर, नरसिंह भगवान, नरसिंह भगवान, धन कुबेर भगवान, कुबेर भगवान के लोग सब दर्शन। श्री अन्नपूर्णा भोजन फ्री प्राप्त छै ने यौ, बिना पैसा के प्राप्ति, ई फ्री भोजन छै। कुर्सी लागल रहत 10 बजे के बाद भोजन, कुर्सी पर भोजन ओहो फ्री। ई नाश्ता छै मतलब फ्री। ई प्रसाद भेल एक तरहसँ। चलू आब ग्रहण कऽ लै छी, फेर आगाँ एखन तऽ आइ भरि दिन बनल रही। जय बेर पर्सन लिअ, कियो भैया पर्सन लेबे के लिए हमसब जय बेर पर्सन लऽ सकै छी। एखन देखियौ पर्सन लेलियै, एक बेर खा इडली सांबर चटनी आ मेंदू वड़ा ई भेटत। भोरके टाइममे इम्हर लंच लागि जाइ छै, मतलब खाना फ्री भऽ जायत। अहाँके 20,000 लोग एतऽ रोज खाइ छै, रोज भोजन करै छै। रोज। अहाँके नाम की भेल अपने? विजय। विजय, विजय राघोपुर बला। हाँ, विजय ठाकुर। एहिमे की छै? काशी विश्वनाथ के नहि, माँ अन्नपूर्णा छथि। माँ अन्नपूर्णा के तस्वीर। अच्छा, भैया के तरफ कम से कम चलू ई अहाँके भेंट भेल हमरा अहाँ तरफ से, बुझियौ। आउ ने महन जी से भेंट कराबै छी। आइए आइए करै छी। एखन कोन मन्दिर छै? अन्नपूर्णा मन्दिर। अन्नपूर्णा मन्दिरमे देखियौ मैथिल कतहु कम नहि छथिन, अपना सब मैथिले छियै ने, सबगोटा एतऽ छियै। भैया सब दुआरे मतलब ई विशेष प्रसाद अन्नपूर्णा देवीके प्राप्त भेलै, सब चीज प्राप्त भेलै। तऽ धन्यवाद छै सबगोटाके, सब मिथिलेके छथि, अपन मिथिलेके सबगोटा छथि। भाजी कैमरा पकड़ा देलकै सब। भाजी अपने मिथिलांचले के छै, भाइयो पूजा करे ला। ए अहूँ आबि जाउ एक सेकंड। लेकिन सबसँ सुन्दर अहीं लागि रहल छी हमरा। आबि जाउ, ऊपरे आबि जाउ। पहिने धन्यवाद। 8 बजे वीडियो भेजब, फोटो अहाँ सब लऽ लेब। वीडियो वीडियो स्मार्ट लागि। चलू, सब गोटा भैया, हिनकर सबके सौभाग्य छनि जे ओतऽ हमसब निर्णय कऽ कऽ अबै छी, प्लान बना कऽ, ओतऽ सब रहिते छै। अहाँ सबके सौभाग्य जे आबै काशीमे आबै। एक बात कहू जे कोन गने निकलू जे ओहिठाम। बढ़िआँ बढ़िआँ। यो सुनौनी मे जायत? भैयो गेल। मैथिल कतऽ नहि छै?